लंबा समय के प्रतीक्षा के बाद में शुक्र दिन संसद के बैठक बैस रहल छै। प्रतिनिधि सभा के हिउदे अधिवेशन के जे शुक्र दिन के बैठक बैसतै ओ आरोप प्रत्यारोप सोर्स आ हंगामा के बीच बैसतै से लगभग निश्चित छै। ओना कहल जाय तऽ प्रतिनिधि सभा कानून निर्माण के स्थल छै, संगे जनता के मुद्दा उठाबऽ के सबसँ बड़का स्थल जँ किछु छै तो छै प्रतिनिधि सभा सांसद। मुदा पछिला समय में संसद कानून निर्माण के स्थल नहीं, जनता के मुद्दा आ एजेंडा उठाबऽ वाला स्थल नहीं कि आरोप प्रत्यारोप आ विवाद के क्रीड़ा स्थल बनैत जा रहल छै। संसद के जे हिउदे अधिवेशन बैसतै ओहि के तैयारी के लऽ कऽ विपक्षी दल सबके सेहो तैयारी छै, तऽ संसद के सत्ताधारी दल सबके सेहो तैयारी चलि रहल छै। विपक्षी दल तऽ बैठके कऽ कऽ ई जे सरकार अनने छै अध्यादेश ओहि के प्रतिवाद करऽ के निर्णय कऽ चुकल छै। सरकार किछु अध्यादेश अनने छलियै संसद जखन नहि चलै छलै ओहि समयमे के पी शर्मा ओली नेतृत्वके सरकार, जाहिके विरोध विपक्षी दल सब अपन जनबैत आबि रहल छलै। मुदा आब जे ओ बैठक बैसतै प्रतिनिधि सभा संसद के बैठक, ओहिमे ओ अध्यादेश सबके कानून के स्वरूप बनाबऽ के लेल ओ अध्यादेश सबके प्रस्तुत कयल जेतै। ओहिके प्रतिवाद करऽ लेल जेना विपक्षी दल सब माओवादी केंद्र भेलै, राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी, नेकपा एकीकृत समाजवादी, ई एहि लगायत के विपक्षी दल सब जोरदार रूप से प्रतिनिधि सभा में सरकार के ओ अध्यादेश के विरोध करते से बैठके क के निर्णय क चुकल छै। इम्हर कांग्रेस आ एमाले अध्यादेश के बचाव में ठाढ़ छै, अध्यादेश के कोनो ने कोनो रूप से पारित कराबऽ के आ अध्यादेश के कानून के स्वरूप धारण कराबऽ के लिए प्रयास करते। मुदा एकटा प्रश्न जरूर ठाढ़ होइ छै जे संसद सब प्रतिपक्ष में रहैत काल जनता के मुद्दा या अपन निर्वाचन क्षेत्र के मुद्दा मुखर भऽ कऽ आवाज उठबै छलियै, वएह सांसद जखन प्रतिपक्ष में जाइ छथिन या सत्ता पक्ष में जाइ छथिन तऽ चुप भऽ कऽ बैस जाइ छथिन। कहऽ के तात्पर्य ई जे सांसद सब अध्ययन कऽ कऽ प्रतिनिधि सभा में जनता के जे मुद्दा उठाबक चाही ओ उठाबऽ के सट्टा में व्यक्तिगत आरोप प्रत्यारोप, व्यक्तिगत विवाद के स्थल के रूप में प्रतिनिधि सभा के बनौने छथिन, जाहि के कारण से कानून निर्माण जे कहबै पछिला 2 वर्ष में एकदम निराशाजनक स्थिति छै। प्रतिनिधि सभा संसद में जे कानून निर्माण होबक चाही ओ एकदम सुस्त गति में चललै। जनता के मुद्दा सेहो प्रतिनिधि सभा संसद में एकदम कम उठलै। संगे संसद सबके जँ यदि सरकार ने विधेयक आनि रहल छी तऽ गैर सरकारी विधेयक, संकल्प प्रस्ताव सहित के बाट अपनाबक चाही छलै, जखन कि संसद सांसद सबके कथन रहै छनि जे हमसब सदन के व्यवस्था में दलीय हुइप में बन्हायल रहै छी, दल के जे हुइप होइ छै ओहि के चक्कर में हमसब बहुतो बात सब नहि उठाबऽ सकै छी, जखन कि हुनका सबके संकल्प प्रस्ताव, गैर सरकारी विधेयक या अपन निर्वाचन क्षेत्र के जे समस्या सब छै ओ उठा सकै छलखिन हँ। मुदा दलीय जे ई हुइप के चक्कर में ओ सब इहो सब बिसरि जाइ छथिन, मुदा आरोप प्रत्यारोप सब पाछा नहि पड़ै छथिन। कुल मिला कऽ कही जे प्रतिनिधि सभा संसद जनता के एजेंडा उठाबऽ वाला स्थल बनऽ के सट्टा में विवादक क्रीड़ा स्थल बनैत जा रहल छै।